गेलै बकनेरहा कए लए गेलियै कखनो घरमे रहबे नहि करै छै। हमरा एगो चप्पल टूटि गेल से चप्पल नहि आनि कऽ कहलियै नैहरा जेबै से एगो चप्पल नहि छै आ सैंडल तऽ दूरके बात। लोक कनिआँ आरके देखै छियै घरवला सैंडल आनि कऽ दैत रहै छै, हमर बकनेरहा चप्पलो नहि आनि कऽ दै छै, टूटि गेलै। की कहबै अभी एतै तब ने कहबै चप्पल आनि दिअ। कतऽ गेलै थाली छै। आती है प्याली प्याली है म्या गए म्या जी आय की करै छियै ये? देखै नहि छी कपड़ा सब छै कतऽ गेल रहियै? कितनी अथी अछि तऽ हम छेबे करलियै। तोरा ने थोड़ी कहै छियौ, हम म्या ने कहै छी कि तोरे कहै छियौ। अच्छा हमरा दे तू पर लोल नीक मैं तऽ तोरे कारी यऽ। तोरे म्या कारी तू आइ रे म्या कारी यऽ। हमर म्या किया कारी रहत? भऽ गेलै खाय लए भनसा भऽ गेलै? भऽ गेलै। तऽ लाउ खाइ छी कनि। कतऽ गेलियै? गेल रहियै हम ओतऽ झंझारपुर कमला पुल देखै लए, पानि भरल छलै हन तकरे। भरि गेला? हाँ। हम शुरू कहै छी चप्पल नहि छै, टूटि गेलै। चप्पल टूटि गेल ये? तऽ चप्पल नहि छै। तऽ हमरा रहैत हुए चप्पल के चिंता, हम तऽ ढेरी लगा देबै चप्पल के, एकटा एकटा लोक से आनि लेबै हम चप्पल। तू कथी बात करती है? हाँ ढेरी लगा देबै तऽ जेहने साड़ी हम पेनबै हाँ, मैचिंग मैचिंग पेनबै। ये बिल्कुल बिल्कुल हम जाइ छियौ ना कहै जे चप्पल आनि देला, हमरा कनि खाय लए दऽ ने दे। दै छी खाय लए। हाँ दऽ दे तऽ ला तोरी के खा कऽ हम जाइ छियै अपने चप्पल लाबि दै लए। आर ओ तोरी के पाइ तऽ छै हमरा नहि ये आ कनिया कहै छै चप्पल रंग बिरंग के आनि दै लए, तऽ आब हम केना करबै? आ चप्पल तऽ आनि देबे करबै हम। लोक सब हमरा अड़ोसी पड़ोसी के बहुते चप्पल छै, ककरो नहि, सबके उठा कऽ आनि लेबै आ तब हमर कनिया मानतै ने हमरा। आ खाय लए दै लए गेलै हन ना नहि यौ ने ये हैया लऽ कऽ आबै छी। हम खायब हे आ कनिया जे छै ने से आनि दै छी हम एके बेरा एक झोरा चप्पल। एक झोरा नहि चाही। आँय? एके गो आनि देबै बहुते। आगे हम एक झोरा आनि पहिले रंग बिरंग के चप्पल पहिरैत रहब ने। एना किया खाइ छियै यै? सब दिन के तऽ ओहिना खाय एलै तऽ हमरा घिना लगैत रहै थारीमे खाय। हमहूँ खायब यै? ना हम अपने खायब। एना खाइ छै? करियाही माय सिखेलक ने। तोरा माय कारी छौ, हमर माय तऽ गोर छै। एना हमरा माय इएह गोरकी माय नहि सिखेलक? हाँ सिखेलकै, कहलकै भरि भरि कर के खाइ लए। तऽ मोटा छै ना। अच्छा हे आराम से पेट भरि गेलै, लऽ जाउ हाथ धोआ दिअ। आब हम जाइ छी चप्पल आनि देब, पेट भरि गेलै। नहि गे खा लेलियै, आब कनि एगो झोरा दिअ तऽ हम चप्पल नहि अबै छी। भैया आबै छी। आउ ने जल्दी। आउ ने ये। भैया झोरा में अथी लऽ ले। कथी? आलू। आलू? हम जाइ छियै चप्पल लाबै लए, आलू कथी लए लेबै? ये जो नहि छै। ई हम अथी ये झोरा हम सब्जी एक झोरा चप्पल ले। आनि दै छी, रंग बिरंग के चप्पल आनि दै छी हम चप्पल। एहे रंग बिरंग के चप्पल आनि देब हम अहाँके। जा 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 सब्जी लऽ ले। तर के तालो नहीं लगे है है लग गेलै। दीदी चलू ना। हाँ हाँ रुकू ना रुकू ना। मम्मी हमहूँ जाबो। नहीं तू नहीं जो, आज बहुत दिन कपड़ा तपड़ा सब लेके अबो तोरा ला ना, कपड़ा लेबो चप्पल लेबो। आ चप्पल सब ये खोल दिया सैंडल और सब, ओ सैंडल पहिन के जेबै अपन सब जाइ छियै। तू गए गए संजना की तू ई चप्पल और के ध्यान रखिए ठीक है? ठीक छै। हम एबो तोरा ला बहुत ही सारा चीज और लेके घर के देख देखभाल कर लिए ठीक है? देखते रही कत्तो नहीं जाइए, यहीं पे खेलिए, कोई बचे तो नहीं जाइए कत्तो ठीक है? हम अब जाए छियो, घरे पे रहिए। ठीक छै। हमरे अपना तऽ चप्पले नहि छै आ कनिया कहलकै चप्पल आनि दिअ तऽ बाप रे बाप, एकरा एकदम बहुते चप्पल छै, एकरा एकदम बहुते चप्पल छै, छत्ता हम चोरा लै छियै आ चलि जेबै। गई माई, हम चप्पल चोरबै छी। ई फेकुआ अबै छै तऽ माँके हम कहबै कि ई फेकुआ चप्पल चोरेलकै। जाइ छी हम घरमे। एक गो, दू गो, तीन गो, चारि गो, जाइ छियै दोसर ठाम लै ले। हँ, ये आइ जे हम चप्पलके ढेरी लगा दिबी, हे छत्ता चप्पलके ढेरी लगा दिबी। आइ हमर कनिया कते पेन्हते चप्पल। भरि लेलियै झोरा आ जाइ छियै। आब तऽ झोरा भरि लेलियै, आब जाइ छियै, हम जाइ छियै। एहिमे कथी छै? एहिमे एहिमे दाइ तरकारी छै। अच्छा, दिखावे तऽ तरकारी छै कि नहि? नहि नहि, देखबै वाला नहि छै। हे, तरकारी लै छै तऽ दिखावे छै, पहिले देखाबऽ हमरा। नहि नहि, हम नहि देखेबो। ठीक छै। आब जाओ तऽ माँ के तऽ कहबे करबै कि फेकुआ चप्पल चुरेलकै। जाइ छियै। आ तान तालो में नजर आए चेहरा तेरा, ये कतऽ छियै ये? अइया। आ ये देखियौ ने, हम चप्पल उठा कऽ आनि देलहुँ हन। ये लिया। हाँ हाँ, आउ ने, देखा दै छियै हम। हैया, आबू। रंग बिरंग के चप्पल दै छियै जान। चप्पल नहि देखो। आर कुल एक जोड़ा चप्पल छै तब तऽ रंग बिरंग के। ये देखियौ ने, एक जोड़ा हम चप्पल आनि देलहुँ। देखऽ दिअ तऽ। रंग बिरंग के। बैसू ने, बैसू ने। देखऽ दिअ, देखऽ दिअ। तब ने आराम से देखबै ने। जेबै कन्या चप्पल ये पहिरके बाप, ये बाप। गाम जेबै, अहाँ जेबै ने? हाँ हाँ, हमहूँ जेबै की। ये देखियौ ने, चप्पल पर चप्पल छै, नवका गोइमे। नवका। ये गोइमे, देखियौ ई ने, चप्पल हमरा हेतै हाँ, यै? देखियौ ने, अहाँके फूल सब मैच होइए। देखियौ, जेहने साड़ी तेहने चप्पल। से तऽ बुझलियै, ई हमरा हाथोमे हेतै, हुसतै? देखियौ, भेलै? हाँ, हाथ बताबो आगे। तऽ पैरमे हेतै? हैं? हे, करै छौ, बच्चाके चप्पल लऽ कऽ आनलियै। ई बच्चा के छियै? तऽ हम तऽ कहलियै कि एहने साड़ी छै हमरा कनिया के तऽ नन्ने जाइ छै चप्पल, ई छोट भऽ गेलै। नहि, नमहर भए गेलै। अच्छा, देखियौ ने, आओर छै, आओर छै, देखियौ ने, कते छै एहिमे, बहुते छै, देखियौ ने। हँ, देखिए, अरे ई ककर चप्पल लऽ के लेलियै? देखियौ तऽ, ई बच्चाके चप्पल हेतै यै? हमरा नहि हेतै। ऐ नहि हेतै हमरा, देखियौ। ऐ, कते चप्पल छै एहिमे, देखियौ ने। एगो चप्पलो नहि आनल होइ छै एकरा। हे भगवान, इहो तऽ बच्चेके चप्पल छी। आओर छै। ए तेरी, एक झोरा लेलियै हन, एहिमे से कोनो नहि हैत अहाँके। हैया, ई भऽ जायत। ई भऽ जायत तऽ ओहो इएह छोटे हाथ कनि। इहो भए जेतै ने। कनि छोटे हाथ। इएह पहिरू ने। हम एक जोड़ा चप्पल लेलियै। पहिर कऽ देखू। एको गो चप्पल। देखू पेन कऽ। हाँ हाँ, देखियौ ने। देखै छी। बाप रे यै, बाप। चप्पल तऽ बड़ नीक लगियै। बिहार नीक लगैया यार। आ देखियौ। देखियौ। कनि छोटे तऽ लगैया, लेकिन बड़ नीक लगैया। बाप रे बाप, गोर देखियौ, गोर छोट। प्यार में उज्जर उज्जर चप्पल बड़ नीक लगैया ने। ने यै, छोट जे भए गेल से नमहर भए जेतै, पेन्हबै तऽ नमहर भए जेतै ने। नमरै छै। हाँ, दुकान वाला कहलकै। हाँ, तऽ रह दियौ। नमहरै छै। हाँ हाँ, रह रह दियौ। दियौ। आ तऽ तब तऽ बड़ी नीक आनलियै। हाँ। ई बच्चा रे, बच्चा वाला कथी लऽ लेलियै, बच्चा के चप्पल? आ बच्चा हेतै ने तऽ पेन्ह लेतै, ताबे मे राखू ने। हे भगवान, जहिया हेतै तहिया ने आनतियै। आ कहिने हम पहिले जे आइ लेलियै आब। चल चल गई में आगे में, यहाँ के चप्पल कतऽ गेलै? गई छोरी, चप्पल कतऽ गे? हम देख फेकुआ के देखलिए कि चप्पल लेने जा छो। ठेकुआ के? हाँ। उ चप्पले छलै ना उ थैला में? हाँ, तऽ हम कहलिए एहिमे कथी छै, तऽ कहलकै कि एहिमे सब्जी छै। हम झूठ तऽ नहि बाजै छै ना? हम झूठ नहि बाजै छी, हम देखै छलियै ओहिमे। ये जाइ छी ओकरा घर पे और अभी अब बताबै छी ओकरा। चलू तऽ ये, चल चल, तू हो चल चल। ये देखियौ ने, बाप रे बाप, हम कते चप्पल लौलियै। हाँ यै, बड़ी नीक हाँ, नीक ये यै। करत। हे, हमरा सबसे नीक इएह नीक लगैया। अच्छा, ये नीक लग आ ये बाप रे, क्या छियै ई सब? तऽ की भेलै दीदी, बात छै ने? कहाँ से लेलियै? आ बाजार से लौलियै हन, दोकान से। लाज नहि होइ चप्पल चुरा के ले? समझाबै नहि या चोरा के अलग चप्पल से हमरा सब के छियै से, और अहाँ चुप। अरे, हाँ, ठीके कहै छै यै। अहाँके लाज नहि है से घर वाला चप्पल चोरा के अनैया? ए, किया हम तऽ चप्पल चोरा के यै? किया? अंदर पुछियो ओकरा से। के चप्पल सब ले ले हन। कहाँ से ले ले हन? गई में बाजार से अनलकै ये। हे, चुप, बाजार से अनलकै हन। लाज शरम नहीं होय है, चुरा के ललकै हन और पहिने छी। हमरा लाज शरम किया रहे, किया है? अच्छा, हमरा घर वाला खरीद के आनि देलक। हाँ, किया ना खरीद के आनि देलक ना। ये की कहै छै नहि बजल है या? ई सब हमर चप्पल है, ऊ की बजतै? ये किन के आनलियै ना? हाँ, हम तऽ बाजार से चुरा के लेलक हन। बाजार ई से चप्पल से ना हमर छियै। हम बाजार से लानिए हन। भैया बाजार से आनलकै। हमर छियै। हमर चप्पल सब ले लेलकै हन, कहे बाजार से ले हन, बाजार से। अरे, अरे, छोड़ दिया, छोड़ दिया, की करबै छियै अहाँ सब? चप्पल चुरा के कहे छोड़ दिया। हाँ ये तऽ तू से सब दिना चप्पल चप्पल करे चली तारा ब्लाइंड चले तऽ हम तऽ कतऽ शांति तऽ अहाँ हमरा कहतियै ने पाइ नहि छै, हम चप्पल नहि पहिनतियै, बिना चप्पल के चलतियै। अहाँ चोरा के आनलियै। तू हमरा सब दिना कहै छली चप्पल चप्पल चाही, हमरा पाइ नहि छलै तऽ कतऽ शांति तऽ चोरा के आनि लेलियै चप्पल हम। हैया दीदी ये गलती भए गेलै हमरा घरवला से। गलती भऽ गेलै, माफ चोरा कर के दिया। गलती भऽ गेलै। हैया दीदी माफ कर दिया है, आदमी से की नहीं माफ लेते, करू यै? नहीं लेते करे दीजिए, बुझै नहीं छै की करियै। एते नहि बुझै बुझै छै। नहि छै। हे दीदी माफ कर दियौ। पहिले कहू आइ दिन से ई काम नहीं करब। हम कहै छी ना, आइ दिन से नहीं करते ई काम। उठक बैठक कराओ एकरा। भैया उठ बैठ जाओ, नहीं करबै अहाँ ठीके कहै छियै, कहियौ। आब उठ बैठ के करियो। लाउ दो हमर चप्पल। हम नहीं करबै एहन काम चप्पल खातिर। एना नहीं करब, ई गलत चप्पले बात होय खातिर है। कान पकड़ के उठबै बैठबै छी। हाँ हाँ, आइ दिन से एना नहीं करब। अच्छा, हम ठीक छै, कान पकड़ 4 दिन सब नहीं करबै। हाँ, नहीं करब एहन काम, हम चप्पल नहीं पेनहब। ठीक छै, नहि करबै हम जो। ठीक छै चल। कोनो के हमरा कतौ के नहि रहऽ दैया, ई सब उलहन दै लए आबि गेलै। देखी तऽ केहन काम करै छै। भाई बंधु, जे चीज नहीं रहे से नहीं यूज करब, लेकिन एहन तरह के गलत काम नहीं करब। चोरी चकारी कऽ के कोनो चीज के सुख नहीं भोगब। धन्यवाद। आबि जाउ। भाई बहन, काका काकी, दादा दादी, हमरा चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर सो करू। धन्यवाद।